छै अंडा सेबै छै अंडा देलियै हम सेबै ले बच्चा फोड़बिही आँय चुप धोती सब आइ फैसला कर कि तोरा दुनू के की करना हो एहि घर में रहबी कि एहि घर से जेबी अपन बाप के घर नहीं नहीं एहि घर में रहबा के छै एहि घर में जब एहि घर में रह के छौ तो सारा तोर तरीका से रह पड़तौ हमर बाप के कते बेइज्जती करतौ हमर बाप के कोनो बात मानै छियै कोनो बात नहीं ना किया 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 नहीं मान छियै किया किया अहाँ घर के गार्जियन छी ना अहाँ के अच्छा। बात मानै छी ना घर के गार्जियन हम छी लेकिन बड़ हमर बाबूजी है कल चाय बना के देला कल चाय के साथ पानी फ्री लऽ के जाही हाँ जेबी ना फ्रिज नहीं है घर में ना ओई के यो चलते। पानी फ्री लऽ के जाही फ्रिज नहीं ओह, गे पानी लगी गिलास पानी जल्दी पानी लके जब मोटकी आय बड़ खा खा के मोटा गेल छै तऽ की करिए सिलौट भेल जाइ छै तऽ की करिए कनि दवाइ है दुबला है के हाँ कहाँ ओहि गाँव से लऽ कऽ अपन सासुर तक चारि दिन तऽ दौड़ेबो तही में दुबला जेबे बुझली प ब ब प प प पानी हाँ सुन आय उठ तू कथी कहै छियै बोलू ना कहलियो हाँ। चूड़ा भुज के ला चूड़ा चूड़ा जल्दी से भुज ले अच्छा ठीक छै आरो कोनो काम हाँ आरो कोनो काम हाँ जाइ छै जाइ छै चूड़ा भुजै ला यार हमरे से तो प्रैंक नहीं करे है हाँ चौबीसो घंटा पिन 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 देखै छी केना करैत रहे बुझे हमर दियादनी नहि अथी ननद नहि साउस लोग साउस लोग तेना करैत रहे की करबै? की या करबै मौगी एते साहब! ओ हाँ! ए, के? हाँ। चूड़ा बढ़िया दी ओ। जाइ छी बथानी पर हमरा ला बाबू ला ओ, कहिए आ, ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै जाइ छी अब हाँ ओ कथी हो गया ओ कथी हो ओ छुलमुत्ती लागि गेला हाँ हाँ छुलमुत्ती हाँ। छुलमुत्ती गेलै कि ओ, ने ब- ए, एक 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 मिनट एक मिनट दाइ हाँ। दाइ यै बाते से नै धोची न तनी एक नंबर के हरामी मोन तक कैसे ननद के पकड़ के पटपटा के मर के मर के मसाला पिसायो त मसाला पिसे छलियै निकाल। निकाल दाइ दाइ कहली पुर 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 हाँ कहाँ फुर छी छी बाहर बाहर एगो के मुत मुती झलका तोरा हग हगी झलका हग हगी निकल निकल गा मत निकल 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 ई धोछी कहीं के एही टाइम हमरा दुनू दियादनी के पीछे पड़ल रहे अपना सासुर में रह न होए आ हियां पर आके हमरा सबके देह पर माथा पर दर्द दे। बाबूजी कृपा करथिन ना हमरा सब पर एते तो सासु ने दशा करे जेते ननद धोखा कर रहल है बाबूजी ओकरा यहाँ से भगा देथिन भगा देथिन तनिका गोर में हम तरवा में तेल पका पका के लहसुन तेल मालिश कर बाबूजी बाबूजी कहलियनि तऽ घर के गार्जियन छथिन तऽ गार्जियन छथिन तऽ बेटी के सासुर ने भेज देथिन एतऽ पर की करै है आय हमरा अहाँ सब ज्ञान दै छी हमर बेटी छै तऽ अहाँ सबके के किया जोड़ैया से कहू हमरा। एगो बात बता अहाँ जते ने हमरा सेवा करब तते हमरा बेटी करैया बाबूजी। हर चीज से एगो बात आय। सुन सुन बेटी एगो के बात जे बियाह शादी होइ छै तऽ सासुर में रहै छै ने हम सब केना सासुर में रहै छै हमरा नहि या हमरा शौक या के हम अतै राखू अहाँ सबके किया दे जोड़ैया बाबूजी, बाबूजी। अहाँ गार्जियन नहि बनि सकै छी सुनू, हमर बेटी छै हमरा हमर सबके गार्जियन। गार्जियन नहि बने के है ई गार्जियन छथिन तऽ बेटी के किया गार्जियन बनेने छथिन बेटी के कहथिन ने अपना घर दुआर सम्हारते आ झुट्टो के हमरा सबके एलिट जेना सास ने बेलिट मारत रहे तेना हमरा सबके दाना दो के गंजन अहाँ सबके ठीक करिया सजाय यहाँ कहथिन खाइ छी अपन से के कमाए आ मार खाओ केकरो से ई बात उचित छै यहाँ कथी उचित कहू बात? तऽ अहाँ किया बसल छी गाछी में चलि गेलियै आम खाला तेल हमरा सबके चोरी चोरी ठीक केलक अहाँके काटि के गाड़ि दिता हेनन के अभी हम चीर फाड़ि के एक बारी ठीक हमर केलक शिकायत बाबू से करेली हां अहाँके शिकायत नहि अहाँके तारीफ करै छली हमर तारीफ बाबूजी फोफी दाई के कहियो नहीं जाय देथिन एते रखथिन किया हम कहिए गे आ- तू यहाँ के रखी आ- एते रखथिन फोफी दाई घर के घर के गार्जियन आ ससुर जी हमर मौसा छथिन बाप रे ठीक करै छी उठ दिया दिन हां जीते तो भौजाई के कोचा फारो से वाला पैर के बाबूजी के कह- हमरा से नहीं जीतले तो हमर बाबू के कहले हां बाबूजी के कहले चलिए कि कौन से कहला से फोफी दाई से हम रोड पर की करे गेल छल नचे लगल छल ना, फोफी दाई तो के हट नहर कोई ना डकनहर कोई ना आगे धोती सब निकल के निकल नागिन कहाँ से चली आले दियादनी ये छोटकी हाँ, ये दीदी हाथ पर हाथ धरे से दिन नहीं कटे वाला है ई धोछी अपना सबके नाको दम ठेकैले है हाँ। कुछ ना कुछ करे पड़ता है कथी? कि कथी करे पड़ते हम कहै छी हाँ कि कोनो चीज में हाँ कुछ मिला के हाँ। आ ई धोछी के खिया दै छी एडिया कथी एडिया सोडा के पानी में मिला के आ कभी ग्लूकोज घोर के दै छी हाँ। आ पिया देबै अहाँके पास है आ सोडा? जेनाहिते पीते हमर ननद हर जइया मिरचैया तेल झरिया पकड़ लेते चल पेट झड़ते झड़ते मर जेते हाँ। चल चलो चल चल गेदाय गेदाय हाईवे है कि नहीं है नहीं है की विचार के फेर कहीं भागे के फेर जेबै हटिया चौक पर जेबै नाच करै ले तखन तऽ रोडे पर गेल छलै हँ ना, ना, जी। अखन चौक पर जेबै कहलियै कि अहाँके देखे ला गेल छलियै कि छियै कि हमरो तो यार पर नजर है हम कमजोर नहीं छियै हमरो अच्छा, ठीक नजर छै। तेज है बाय बाय पीछे लागल छै जो ना तू ई दुनू गुदुर गुदुर फुसुर फुसुर की फुसुराइ छलै हन आँय हमरा बुझाइए कुछ न कुछ ई दुनू प्लान जरूर करैए कोई बात नहीं देखै छी तोरा सबके कि कहाँ तक पहुँचै छै हे हे नाना जी ए फफी एने आउ। कहलहुँ कि अहाँके सोचै छियै कि अपना ननद जी के सेवा पानी करियै कि हमर ननद खुश रहै ठंडा। हाँ हमरा मौका दी आओ आओ अंगने में आओ अच्छा ठीक छै हाँ की सोचै छियै सोचै छियै कि अहाँके सेवा तेत नहि करू तेत नहि करू कि हाँ अहूँ की सोचबै दुनिया कि में हमरा हमर सबके भौजाइ सास किया नहीं है जिंदा आ सास के शादी तो है ना ननद छै ते मान घर के गार्जियन अही ने छियै अगर अहाँके सेवा पानी नहि करबै तऽ हमरा सबके पाप चढ़तै सोचै छी यही जिंदगी में पुण्य कमा लू अहाँके सेवा पानी कऽ के। अच्छा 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 हाँ। ई लिअ ने ग्लूकोज हमरा पेट तऽ बात पर ठंडा शक भऽ रहल है जे धोची सब एक गिलास पानि नहि पूछे वाली ग्लूकोज लऽ के एलै है जरूर कुछ गड़बड़ छै लिअ पीलू अच्छा हाँ ग्लूकोज ग्लूकोज है पी लिअ पेट ठंडा रहत आ ज्यादा गुस्सो नहीं आयत गै माँ गे माथा ठंडा रहत छोटकी भौजी माथा ठंडा रहत बेसी गर्मी तऽ अहाँके लगैत रहैया ठंडा रहतै। अरे बेसी गर्मी तऽ अहाँके सुनू ना सुनू ना हमरा हमरा पेट में दर्द अरे सुनू ना पेट में दर्द होय है पेट में दर्द आओ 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 ना पेट में दर्द होय ना हां तऽ ग्लूकोज पिला से ग्लूकोज पिला से पेट में छोड़ देना फफी पियो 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 ग्लूकोज पिला से पेट ठंडा होय पियो पियो हां छी छी घर अपन के ढंढन पा दे है गे my गे my ओते हर हर फरफरेते गेलै आ घोड़ा जकाँ कुदिते गेलै ओ तऽ ई सब पेट झड़ी वाला दबाइ ओहिमे मतलब मिलेले छलै नहि आँय ओ कथी कहै सोडा छिया लेकिन बड़ा मुँह कही बड़ा मुँह कही गे my गे my थू, छिया ओ एकरो शांत करऽ के छै इहो बड़ा कूदै है दाइये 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 भौजी भौजी आ कनी सुनू कनी अरे बाप रे मार देलक ई धोछिया ननद जेकरा लागी हम खदिया खनली हमें जाकर गिर गेली आ आ आ अरे बाप रे हम्म, हम्म। छोटकी भौजी के खातिरदारी तऽ कर देलियै आब बचलियै अहाँ तो एना में तो हम दुदुसिया कहबै दोगली कहबै एकटा के मानदन करबै एकटा के अहाँ तऽ छेबे अपमान छी दोगली आँय? हम छियै ना हम छियै ना भौजी हमर भौजी ने पी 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 मोटकी पी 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 छी दोसरा ला गड्ढा तो खुल ले, अपने गिरले ना। तू दोनों सोचली कि हम बड़ा होशियार आ हम दोनों मिल के आ ननद के हम तेरह दशा बिता देबै, लेकिन तोरा दोनों के देखिया की केलिए। हाँ? ये छटकी, ये छटकी, माय गे माय, पेट में खाली ममोर दै है ये। 50 बेर गेली है, 50 बेर। बाप रे, हमरा जेना बुझाय पेट फाड़ ले जाए है। ये छटकी, अब हाथ पर हाथ धो के बैठे से काज नहीं चले वाला है। हम कहै छी पहुनमा के फोन करू आ पहुन में किछ करते। ओ जाके बैठल है पटना में। आ ओकर मौगी घरवाली करे है कर रहल है घटना। घटना। बाप रे। ओकरे फोन करै छी। हाँ हाँ। हाँ। हाँ।